ये यौ। हाँ भाई साहब, नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहू। नमस्कार। समाचार। सब समाचार ठीके है, एकटा समाचार बड़ी गड़बड़ी। की भेल भाई साहब? कहलू लड़का तड़का अहाँके भाँजमे नहि यऽ, शादी बियाह आब तऽ वएह बातचीत हेतै, तऽ आब कोन हेतै? लड़की अहाँके? हँ। एकटा लड़की देखेबै? देखेबै ने। एकटा हमरा देखो। अच्छा ठीके छै, अहाँ देखै लए चाहै हाँ। छी? एकटा, अच्छा हम 2 मिनट एना रहै छी आब। अच्छा। लड़की। लिअ, हम तुरते। बाप रे, कहै तऽ छै हमरा फेरो लड़का छै तीनटा छै तऽ हमर सब तोतरा हे, मुसाफिर फँसि गेल छै, मुसाफिर फँसि गेल छै। लए जाइ छियै, देखेबै, ठीके छै। आ यदि हमर बिक गेलै तऽ एही बेर ने हम माले माल भए जेबै। भैया नहि यौ, भाई साहब करे गेलियै यौ, कते खर्चा करबै? भैंस भैंस छै। बियला छै कि बहला? 2-4 दिनमे बाहि जा। आर नहि हेतै तऽ टके एतै भेज देबै, नहि हेतै तऽ। अच्छा सेहो यऽ ने फेर। भेलै, जेबै अखन। अच्छा, अच्छा, भैंस तऽ बुझलियै यऽ, ठीक छै, कनि बुझि गेलियै। अच्छा, आ बरद दुआरि पर? ओ नहि यऽ, ट्रैक्टर राखने छी। ट्रैक्टर यऽ। बरद से कते जोतऽ सकबै? ए, से बात छै। हँ। अच्छा ठीके छै। आब नांगरिमे तऽ दुइए टा है ने? हम्म। आ गाय तऽ? वएह गाये कहने छलहुँ ने। ए, अच्छा ले चल, चलू, नगद वाला बात छै ने, खर्च करबै ने। ओ देतै सुधीर तब देब। अच्छा ठीक है पार्टनर। हँ। अपने तब ऐने रहू। अच्छा। किया तऽ घर में सूचना नहीं देबै। अच्छा। घर परिवार के लोग हम सचेत कए कऽ तुरंत अहाँके ले लिया। अच्छा ठीके छै, ठीके छै। अरे बौआ सब, सुन सुन सुन, हम तोरा पर बड़ तोहार लाबलिए, तोरा के कुछ बजिया तजिया नहीं, बुझ गेली ना? आ, तो तीनू भाई कुछ बजिया नहीं। टूटो ने बटबो हम लोटा, टूट न बटबो। ले चुप चुप, चल चल चल। हँ। यार करबै टीरी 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 टीरी। टुपा टुप टुप टुप। गो बाबी, की फ्री फ्री जोटा। करै छौ? ई के छियौ? जो टार जो। हाँ हाँ हाँ, टीरी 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 टीरी। टुप सा टुप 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 बज रहे थे टुप। घर दुआर तऽ नीके छै, भाव ठीके छै भरि से लड़की के। दो टार ले ले ने। आयो। कहू, तोरा के कहने रहियो चुप रहे ला तऽ बजली कथी ला? ले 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 ले, जो जो। की जो बदलियो? जो, हाँ, यो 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 यो। ई ई सब अहाँके के छाल? आ इएह सब छलै लड़का। सारा खानदाने ततला, एकटा कहैया टिड़ी, एकटा कहैया टुप टा टुप, की कोन बात छै? एकटा तऽ कहलकै जे अच्छा तटरो ने, मतलब हमरा आरके नहि, से कहलकै, नहि सुनलियै? ओहो, ओ तऽ बिसरि गेलियै, इहे सबके बियाह नहि छियै। इएह सब लड़का छियै, ओ कहलकै ककरो ने, से नहि बुझलियै? सर्दी गर्मी ढील भेल आओर ये कोनो। तीनू टा पसन्द भए गेल ने? आब नहि भेटै छै तऽ की करबै, एहू पर काम करऽ पड़त। अच्छा देबै लेबै कते? पुछलियै कहाँ घरमे हमसे कते लेबै आ देबै से। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हमरा पछाड़तै तऽ हम छोड़ि देबै? दै लए तऽ हम बहुत कुछ राखने छी। घर से फोन लगा के नहि हाथ पूछल? हे, ओ हमरा एकेटा मोबाइल छै, संगेमे रहै छै। अच्छा अहाँके इतना राखि देबै, समाद पठा देबै, ककरो दिया तऽ हैत? नहि हेतै, हमरे जा पड़त। कोनो भाजल नहि। की भेल, कपार दुखाइया? एकटा काज करू। हम एलियै है लड़का देखल तऽ काज करबै की? काम नहि करू कोनो। अच्छा। एकटा काज करू, जेबीमे कनियो पैसा यऽ? नहि अखन। जाओ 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 जाओ, पूछि के आबि जाओ, बुझि गेल। की बुझलियै अहाँ? अहाँके नहि कहलू। अहाँ करबै बियाह से कहलू। हँ, बियाह करबै। कखनी? दहेज के गप करबै तब ने। अरे ओ तऽ बादोमे होइत रहतै। बियाह के बाद मे। तऽ? पछुआर मे। तऽ हमरा आरके ककरो बेमानी करै छियै? लड़की तऽ अहाँके बड़ बढ़िया यऽ, लेकिन ओही खातिर। अच्छा ठीके छै, ठीके छै, सोचबै, हमहूँ अपना घर बाहर बुझै छियै। जल्दी अहूँ घर बाहर बुझू, लेकिन किछु खर्चो पानी जे छै से पहिने। अहाँके जे मन हैत से खर्च करब। अहाँ दए देबै पहिने तब ने करबै। पहिने। खर्चो टा जो करत। अच्छा हेतै लिअ। तऽ लिए। विचार करू। तऽ लिए, हेतै हेतै। ये लड़के कहै छै चूड़ी री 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 री, वएह हमरा बड़ी समस्या। नहि बुझलियै, बजैमे धड़फड़ा गेलै। एक बेर भए गेलै, दोसर कहै छै टूप टा टूप। ओ कोन लड़का छै? ओ लड़का तऽ तीनू टा छियै। आ ओ तऽ कहै टटरो ने टटरो ने। लिए लिए, ठीक छै, ओहिना होइ छै।